ढील काटैया के दैयो ढील काटैया। गमिया गमिया बड़ी मोट के ढील पकड़ा गेलै बुझाय। अब बुझ, ढील काटैया के दैयो ढील काटैया, ढील काटैया के दैयो ढील काटैया। एलै ठंडी के महीना माथा में ढील काटैया, एलै जाड़ा के महीना माथा में ढील काटैया। कोई छी आंगन में? पंडित जी, पंडित जी, पंडित जी प्रणाम। चूड़ा दही आम। आँय, चूड़ा दही आम? ऊ तऽ हम मजाक केलहुँ, आम कतऽ से एतै एहि मास में? इएह तऽ हम कही, आम कतऽ से एतै। अच्छा, केकरो देख नहि रहल छी आंगन में। ओ आंगन बाड़ी दुआरे देखै छथिन पंडित जी, कियाकि खेती पथारी के टाइम छै, धान झरेले हम झट्टा सब उभऽ के छै, धान एनी ओनी अथी छै, ताहि दुआरे वएह अच्छा सब। धूपे में दियौ, धूपे में, ठंडी के महीना छै ने। बैठ, बैठ। कहलहुँ खेती बारे में सब गोटे अपने लागल छथिन ना, ताहि दुआरे अंगना में कोई नहीं दिखाई दे छै। खाना पीना सब खेलका आबि गेलन खेती। अच्छा अच्छा, कहलहुँ अहीं लगे एलिया। हमरा लगे? हाँ हाँ। हमरा से किछु काज की? सुनलहुँ जे अहाँके दियोर सब कुमार अछि। हाँ पंडित जी, दू दू गो दियोर हमर कुमार छै। अच्छा, दू दू गो? हाँ। तऽ ओहिमे से एगो के भजा दियौ। भजा दियौ? हाँ। मतलब? मतलब शादी कऽ दियौ। ओ शादी केते या केते, ई तऽ बड़ी खुशी के बात छै। आय मंगरुआ बुआ तऽ सयान भऽ गेल छै, हुनकर शादी करवा देबै। बात रहि गेल चुनाव बुआ के, तऽ ओ तऽ अभी छोटे छै, ओकर बाद में शादी होते। मंगरुआ बुआ के शादी हम करवा देबै। ओना तो पंडित जी कब तक अकेले हम घर में खटैत रहिए, एगो गोतनी एतै तऽ नीक रहतै, काम का सम्हारतै, घर दुआर सम्हारतै। आय कहिया से अकेले हम सम्हारै छी, परेशान रहै छी अकेले घर में। की कहै छथिन ले, बड़ी नीक बात होतै, बहुते नीक होतै जे हमर दियोर के शादी करवा देथिन, लेकिन तें दुआरे एलहुँ हन, तें दुआरे एलहुँ हन। एकटा के जे शादी कऽ देबै तऽ अहूँ के जे है से काम धंधा में आसान भऽ हाँ, जायत। लेकिन पंडित जी, हम सब लड़की कहाँ देखने छियै? नहि कतौ हम सब लड़की देखने छियै। ओकर टेंशन नहीं लिया, अपना पास छै 5-7 गो कन्या। हाँ। एकदम सुंदर सुंदर छै, विश्व सुंदरी सब। तऽ पंडित जी, जब हिनका पास एते कन्या छेबे छै तऽ एगो नीक देख कऽ हमर दियर के शादी करवा दियौ ने। आ किया नहीं कऽ देबै? से अहाँ पहिले हाँ कहियौ आ तुरंत भऽ जेतै बियाह। अरे नेकी और पूछ पूछ, हमर तऽ हाँ या हाँ छै, बस ई लड़की देख कऽ बात फाइनल कर देथिन। आ कहली लड़का पढ़ल लिखल अछि ने? हाँ, मैट्रिक केने छै। मैट्रिक? हाँ। अरे मैट्रिक के क्या पूछे है, इंटर बी ए वाला तऽ ओहिना पढ़ल रहै छै। आँय? तो मतलब दान दहेज नहीं देते तो? आ नहीं हेतै, देतै, लाख 2 लाख रुपया दियाइए देब। अगर इंटर बी ए केने रहितै तऽ 5 लाख दिया दैती। अच्छा, कोई बात नहीं, लाख 2 लाख, लेकिन देते ना? हाँ, देतै, सर किया नहि? सामान देते ना, कुर्सी पलंग, आ, सब बर्तन कुछ बासन? देतै, सब कुछ। वएह तऽ बस ओहो काफी छै, खाली कन्या नीक होय के चाही पंडित जी। हाँ, जे कि हमर बात हर बात करे, हमर जरा हिल मिल के रहे, कहियो झगड़ा लड़ाई नहीं करे। से जेहने हम छी तेहने से तऽ हमरा एकदम गोतनी। सुशील कन्या छै। हाँ, जेहने हम छी तेहने हमरा गोतनियो चाही। एकदम एकदम ओहने हेतै। अच्छा, आ पंडित जी। हमरे नाम छै शादी घर जोड़ा राम, बुझलियै ने? हमर बाबू जे छै से इएह दुआरे नाम रखलकै या, किया तऽ शादी विवाह करेनाइ हमर काज छै ने। हाँ हाँ, जानै छियै ने। तऽ पंडित जी, लड़की देख कऽ, ई तऽ लड़का के देखने तऽ छथिन, लड़की नीक से देख लेथिन आ बात के फाइनल कर देथिन। आ हम तऽ कहै छियै बात के फाइनल की, शादी के दिन देथिन, कहिया के दिन पड़ै छै, आ तकर बाद हमरा कहथिन जल्द। हाँ, चट मंगनी पर शादी करल जाइ एकदम छै। एकदम, हम जाइ छी अखनिये आ तुरंते शादी के जे छै से बात करै छी। डेट निकाल कऽ हमरा कहत, बात नहि करै छियै। एकदम एकदम। शादी के डेटे निकाल कऽ हमरा कहत। डेटे निकाल के ने? हाँ। बिल्कुल, हम अभिये गेलहुँ आ तुरंत डेट निकाल के एलहुँ अहाँ अच्छा। पास। ठीक छै, प्रणाम पंडित जी। आ निके रहू, निके रहू। वाह, काज तऽ बनि गेलै। इया! आब एते खुशी के दिन, आब एते खुशी के दिन, हमरा घर में कते दिन के बाद शादी बियाह होत, वो हमर दियोर के। नाम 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 नाम, हमर दियोर के शादी होते, नाम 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 के दैया के दैया, हमर दियोर के बियाह में तो हम डीजे पर भी नचबै। अब मेरा भैया के शादी होगा, अब मेरा भैया के शादी होगा, भैया के शादी में जम के पार्टी खूब होगा, अब मेरा भैया के शादी होगा, अब मेरा भैया के शादी होगा। भैया, खुशी के बात है ते दुआरे आई खुशी हो। कथी के खुशी, बाज ने। बहुत बड़का खुशी है भैया हो, बहुत कथी? बड़का बहुत खुशी। बात बात ने। कहलियो भैया, हाँ। मंगलुआ भैया ने, हाँ, ओकर शादी छत भ गेलै। ओ सेट भऽ गेलै? ओहो। ए, मजा आबि ए, मजा आबि जेतै, खूब डीजे बाजा तऽ बजते नाम नाम। ना, ना। डीजे बाजा बजतै जन के पाती खूबे हेतै नाम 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 नाम। अरे तोरी के दुनू भाई उमक रहल छा, की बात हो? अब भैया के शादी। अरे बोला ना हो भैया, अब मिला की बात, किया उमक रहल छा? अरे तोहर उमक रहल छियै, तोहर शादी फाइनल भ गेलै। हाँ। शादी फाइनल भ गेलै? हो भैया, तोहर शादी फाइनल भ गेला। आ शादी के फाइनल कल कल से तोरा पता छ? के? भौजी केलकै हन। भौजी केलका? हाँ। पंडित जी आयल छलखुन आ पंडित जी जे चौथा बात केलकै भौजी ओकरा साथे। अच्छा। हाँ। अरे अब तू की चिंता पतिया उठबै छा, अब तो छोड़े जब बीती पार्लर मसाज करा ले, एकदम बढ़िया जगह दिल दल बन के ला लुंगी की पहने छा, जा जींस पैंट आ तकर बाद छत लगा ला, टाई बेल्ट लगा ला आ तकर बाद घुमा, बुझला कि नहीं? अगर जो पता चलते लड़की वाला के जो लुंगी पहनने है दूल्हा तो पसंद करता, एक गलत ने पसंद करता। अरे बउआ। ए दुआले मजा आते जा एकदम लुंगी लुंगी जब खोल डाल के फेंक दा। मसाज सब करा के बढ़िया जाए। ओ भैया मसाज ने सैलून में जेबै ना, ब्यूटी पार्लर में तो लड़की सब जाए है। ये जते जाएगा तो जा जल्दी। अब मेरा भैया के शादी होगा, अब मेरा भैया के शादी होगा, के शादी होगा, 10 दिन के बाद है, अपने से किया नाचै छियै? आँय? नाचबै नहीं भौजी, नाचबै नहीं, अब हमर भैया के शादी हेतै ताहि दुआरे नाच कऽ लै छियै। अरे हाँ हाँ शादी होते लेकिन 10 दिन के बाद छै, अभिये नहीं जे नाच रहल छियै। कहली कि सुनू यौ, 500 रुपया दिअ हमरा। 500 रुपया की करबी? नैहर जेबै। नैहर जेबै? हाँ। से किया से किया? भौजी? की बात? अरे काम छै। अये भौजी, मंगलुआ भैया के शादी होय, ओहि बात छै कोनो दिक्कत है की? बुझ केहन बात करे, आयो केहन बात कर छै, हमर दियर के शादी होते हमरा ओहि बात से दिक्कत होते। अरे हम तो खुश छी, हम तो बहुते खुश छी। खुश छियै ना? हाँ। ए, पैसा आइ दुआरे ए, बस। ए, अच्छा, अच्छा, ए, भेलै। भौजी, भौजी। हमरा काम है, अहाँ सब जे काम फ्री नहीं छी, बुझला? 500 रुपया दिया, हम नैहर जाइ छी, कियाकि हमरा नैहर में सबके कहऽ के छै। ओना तो हमर भाई भौजाई सब दिल्ली रहै छै, सवेरे सकाल कहबै तब ने दिल्ली से ट्रेन पकड़ के एतै। सही बात कहलियै, सही जल्दी बात टिकट कहलियै। मिलै है दिल्ली नहि, से। से तऽ नहि मिलै। हैया लिअ। भैया, दे दे। हाँ। तऽ ताहि दुआरे जाइ छी हम नैहर। आ सुनू बौआ। की? अहूँ कहू ना, कहू। अहूँ दीदी सबके फोन फोन कऽ के कहि दियौ, फुआ सबके। हाँ। सबके कहि देबै कि एते तारीख के शादी छै, ठीक छै? ठीक छै, और ठीक छै। अहाँ सुनि लिअ। हाँ। खेती पथारी के काम 2 दिन में समेट लिअ, बाद बाकी घर के काम देखऽ के है। ठीक छै, हम ए, 2 मंगरुआ दिन में बुआ हम के समेट लेबै सब। मंगरुआ बुआ के बियाह होती, अपन घर चमचमाए के चाही ना। ओ। मंगरुआ बुआ। हाँ भौजी। आहा, पेंटर के लऽ के जाओ, घर के सबटा पेंट करवा दियो। अच्छा, ठीक है, सबटा भौजी। सब पेंट कर। आ सुनो, चूल्हा लंग के टाट टूट गेल है, ओहि टाट के बदलवा दियो। नवका टाट लगवा देबै। हाँ, नवका टाट लगवा दियो। ये हम नहीं चाहे छी कि हमरा दियर के शादी होय, हमरा घर के कोई दूसे। हमर घर हम चाहे छियै कि एकरा शादी में महल जका चमचमा, एकदम महल जका। सही बात सही कहै छी। बात हाँ, कहै छी। तो सब कोई अपना अपना काम में लग जाओ, हमहूँ नैहर जा रहल छी, ठीक? ठीक छै, ठीक ठीक छै? छै। सवेरे ठीक सकाल छै, चलि आयब। समझ गेलियै ना काम? हाँ, काम अपन समझ अपन काम पर ध्यान दुआरे बेसी दिन कहाँ छै, बस 10 दिन बचलै। आँय? ठीक है, कहै छी, आब तऽ बेसी दिनो नहि है, कन दो दिन है। ए, कालू भौजी की आ जाइ छी ने नैला, हाँ। तऽ नैला से जल्दी चलि आयब। अरे हाँ, हम जल्दी चलि, हमरा की? काम पर सुरता है, कखनी हमरा काम हाँ। काज होत, केना की करब नहि करब, आइ सबटा तैयारी करे के, सब खरीदारी उरदारी बाकी छै ना, चलै छी किया? ठीक छै। हाँ। गोर लगै छी भौजी। अरे बाबू, हम नहि करब, हम नहि करब। चल। अच्छा, नहि करब, जाइ छी। भैया, हाँ। भैया, आब तू कह कोन काम करे के हमरा, जल्दी चल कह। तू खेती के हाँ। 2 दिन के अंदर में समेट ले। हाँ। आ तकर बाद तू की कर? हाँ भैया। पेंटर के कह के आ पूरा के रंगवा दे। अच्छा ठीक है भैया, ठीक है। हम जाइ छी झट्टा के जते के पलती में लागल छौ तक ओइ के खलिहानी में जमा। हाँ, हाँ, हाँ। की? हाँ। हम जाइ छी। जाइ छी, जाइ छी अपन। ठीक है, ठीक है, जो। My, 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 अरे हम बड़ खुश छियै, हम बड़ खुश छियै। तो बता कोन बात हो जते खुश छै? My, बात ई छै कि खुशी के मारे तो हमरा मन करे की करू नहीं करू। बात ते छै। बाल बच्चा जते खुश रहे ना, my बाप ओते खुशी रहे, समझली ना? आ तोरा जे कहबो तो तो खुशी के मारे झूमा लगबी। पहिले बैठ। आहा। पानी पुनी पी, चाय ताय पी, तकर बाद बताइए। हाँ, हाँ, पीबे करबे, पीबे करबे। बैठ। मैं तोरा पता छै कि हम बहुते खुश छी, बहुते खुश, किया कि हमर दियोर के शादी फिक्स भ गेलै। ओ, त दियोर, दियोर के शादी फिक्स भ गेलै ना? हाँ, मंगरुआ की। बहुत खुश छी। ओह my, हम तोरा कहि नहि सकै छी, हमर खुशी के त ठिकाने नहि छै। ओ, त तोहर खुशी के ठिकाना नहि छै। और अतबे नहि my, अतबे नहि, लड़की बड्ड सुंदर है, लाखों में एक है। ओकरा सामने तो ओकर पैर के पैर धोने नहि छियै हम, ओकर गोरो सबके नहि छियै, कते सुंदर। एतबे नहि, पढ़लो लिखलो है हमरा से बेसी बेसी पढ़ल है आ शहर में रह के पढ़ाई केने है। शहर में रह के दैया के दैया हमर दियादनी एते सुंदर छै, हमरा घर में एते तऽ और लोग सब नाम लेते, ये चोरापट्टी वाली के दियादनी कते सुंदर छै। और हाँ, अपन दियोर के बियाह तऽ हम धूमधाम से करबे, भले ओहि के खातिर हमरा कर्ज बियाह किया ने ले पड़े, दू कट्ठा घरारी किया ने बेचे पड़े, लेकिन बेच बिकन के खूब धूमधाम से बियाह करबे ताकि लोगो सब गांव के नाम लेते। हाँ, शादी होए के चाहिए तो ये। हाँ, ओ त तू जमीनो जत्था बेच के देवर के बियाह करबी? हाँ भाई हाँ, किया कि शादी बार बार थोड़ी ना होय छै। तोरा से सुंदर छौ ना आ पढ़ल लिखल तोरा से ज्यादा। दाई, हाँ माई, एगो कहावत सुनले छी की? कि सांप के कितनो दूध पिलाबै है तो उ सांप डसिए लै है, आ सपोला के कखन तो घर में नहीं पोसे के चाही, किया कि उ अपन रंगताल देखाइए दै है। तो एते खुश नहीं हो, दुनिया में कोई केकरो नहीं है, बुझली ना? आ तू जे देवर ला एते सोच रहल छी, कहियो अपना बारे में सोचली है कि हमर दिन दुनिया केना करतै? तोहर कह के मतलब? हमरा कहे के मतलब हो बेटी कि उ तोरा से ज्यादा पढ़ल लिखल अयतौ और उ तोरा से ज्यादा सुंदर होतौ और उ मातबर घर के रहतौ, तोहर कखन तो मजर देतौ। तू कभी सोचली अपना बारे में? ई बात तो हम कहियो सोचबे नहीं केलिए। तो नहीं सोचबी तो कहिया सोचबी? जब उ दुनू बेठुल्ला के बियाह भ जतौ तब? ताहि दुआरे बेटी समझा रहल छियौ, अपना पैर पर अपने कुल्हाड़ी नहीं मार। उ दुनू के जे शादी भ जेतौ तो घर दुआर जमीन जत्था सबटा बंटवारा भ जेतौ, तोरा पास की बचतौ? तू नौकरानी बन के रह जेबी और तू रोड पर आबि जेबी। की सोच रहल छै बेटी? ज्यादा नहीं सोच, हमर बात मान तो ओकर बियाह तोरा दे आ ओकरा अपना बस में कऽ ले, ओकरा नून तेल बढ़ा के खिया आ जे जे तू कहबी से से उ करतौ, आ फिर तऽ तू पूरा जमीन जत्था के मालकिनी अकेले रहबे। हाँ, आ हम तऽ कहै छियौ काल्हि के हमर छोटका बेटा के जे बियाह होतै तऽ 5 कट्ठा जमीन बेच के हमरा दिहे। हाँ, सासुर के जमीन बेच के माय हम तोरा देबा? के बेटी, हम तोर माय छियौ, तोरा जन्म देने छियौ, इतनो कर्तव्य नहीं करबी मेला? हाँ, ठीक छै माय, तू जहिना कहलही तहिना हम करबै। आब खाली आगे आगे देखैत रही कि ओहि घर में हम की तांडव करै छियै। हेलो। हाँ, हेलो। मुखिया जी यौ। आ बाउ चुना लाल? हाँ हाँ, हम चुना लाल बजै छी। आ भाई, केना केना फोन केला बाउ? कहलू मुखिया जी, हमर मझिला भाय मंगलुआ नहीं छै? अच्छा। ओकरे बियाह छै तऽ भेलै हन, बलाती अहाँ के चले पड़त। आ मंगरुआ के बियाह? हाँ हाँ। ए बौआ, सुन ने। हाँ, कहू ना। आ, हम बराती नहीं जाइ छी, हमरा बीमार रहै छी बाउ, छोड़ि देने हमरा नहीं रहै। केहन बात कऽ लै छी मुखिया जी, केहन बात कऽ लै छी। अले अहाँ हमला पंचायत के छियै ना, ताहि दुआरे अहाँके तऽ जाइए पड़त आँय। आ बौआ, आ सुन ने, हम जेबो करबो तऽ धक्का मुक्की वाला गाड़ी में नहीं जेबो हम। अले जे है गाली में चले के है चाहे गाली में चलब, लेकिन जाइए पड़त। आ हमरा समिति आ वार्ड मेंबर तीनू ला एगो अलग से गाड़ी कऽ दिहन, ठीक है बाउ? हाँ हाँ हाँ, तीनू गोता ले अलग से गाली स्कॉर्पियो कऽ देब। हे, अहाँके पता नहीं है मुखिया जी, हमर भैया ये गालो गो स्कॉर्पियो केलकै, बुझलियै? अच्छा ठीक छै, कहै छन तऽ चलबो की। अच्छा, मिति बाबू के आ वार्ड नंबर के अहाँ कहि देबै आ छंग कहिए के लऽ के आयब। हाँ, ठीके छै। हाँ, राखै छी फोन। ए, हेतै हेतै। मुखिया जी के तऽ फोन कऽ देलियै। हाँ। अबे सबके फोन कऽ देलियै? हाँ भैया, सबके हम फोन कऽ देलियै, मुखिया जी के कहि देलियै हाँ। जे वार्ड नंबर के आ समिति बाबू के अहाँ छंग कनिए नहीं लिया। हमे कहि देली सबके। और कहलियै भैया, हाँ। भैल गांव में बलाती के हकाल दल हा? हकार देलियै भरि गाँव में। दो देलक ना? हाँ। कोनो आब नहीं ने, कोई घर छूटले नहीं ना? नहीं नहीं, कोनो घर नहीं छूटले। हाँ, हे, हम मौसियो के फोन कऽ देने चलिए। बुझला? मौसियो के? हाँ। तो बढ़िया चली ने कऽ देली। आ फुफो गाँव फोन कऽ देलिए। वो बढ़िया बात छै, फुफो गाँव कऽ देली तऽ वो तऽ औतै ने। हाँ, छल कुटुम के कहनाइ तऽ जरूरी है ना। जरूरी के बढ़िया बाप छै। ले बाप, मजा एते ओहि दिन, ए, जे ओहि दिन दिन तऽ खूब बियाह मजा हेतै, औतै। आंगना में डीजे बाजतै, हम तऽ खूब नाचबै दिन।